मैथिलीक समस्त स्नेही अनुरागी श्रोताके राजीवक नमस्कार। श्रोतागण, साहित्यिक यात्राके नव कड़ी लऽ कऽ आइ पुनः हम अपना यूट्यूब चैनल मैथिलीक स्नेहीके माध्यमसँ अहाँ सबके समक्ष उपस्थित भेलहुँ हँ। आजुक जे ई कथा यात्रा छै, एहि कथा यात्राके सूत्रधार छथि अपना मैथिली साहित्यके प्रतिष्ठित कालजयी रचनाकार प्रोफेसर हरिमोहन बाबू। प्रोफेसर हरिमोहन बाबूके कए गोट रचना एहन चरचरीमे सँ अछि जे छूटल अछि, ओ हम पटल परमे राखि रहल छी। एहि रचनासँ पहिले एकटा बात कहऽ चाहै छी, जँ केओ गोटा नव छी, हमरा एहि चैनलपर पहिले बेर देख रहल छी वा सुनि रहल छी, तऽ चैनल सब्सक्राइब कऽ ली, से आकांक्षा। तऽ बेस लेल जाउ आजुक ई हिनकर रचना चरचरीसँ ई रचना हम राखि रहल छी। रचनाके शीर्षक छियै अविस्मरणीय चिट्ठी। अविस्मरणीय चिट्ठी यानि एहन चिट्ठी जेकि कालजयी बनि जाइ छै, ओहि तरहक चिट्ठी हिनका जीवनक चिट्ठी अछि। तऽ बेस लेल जाउ आजुक ई रचना। ई 5 गो चिट्ठी छै एहिमे, अविस्मरणीय चिट्ठीमे 5 गो चिट्ठी छै। ओ पाँचो चिट्ठीके हम बारम्बार बेराबेरी जे छै से अहाँ सबके समक्ष राखि रहल छी। दरभंगा 1/1/19, 1/1/19। प्रियतमे, अहाँके लिखल 4 पाँती 400 बेर पढ़लहुँ, तथापि तृप्ति नहि भेल। आचार्यक परीक्षा समीप अछि, किन्तु ग्रन्थमे कनेको चित्त नहि लगैत अछि। सदिखन अहीँक मोहिनी मूर्ति आँखिमे नचैत रहैत अछि। राधा रानी, मोन होइत अछि जे अहाँक गाम वृन्दावन बनि जैता, जाहिमे केवल अहाँ आ हम राधा कृष्ण जकाँ अनन्त काल धरि विहार करैत रहितहुँ। परञ्च हमरा ओ अहाँके बीच भारी भदवा छथि अहाँके बाप पित्ती, जे 2 मासक बाद फगुआमे हमरा आबक हेतु लिखै छथि। 60 बरखक बूढ़के की बुझि पड़तनि जे 60 दिनक विरह केहन होइत छैक। प्राणेश्वरी, अहाँ एकटा बात करू। माघी अमावस्यामे सूर्यग्रहण लगै छै, ताहिमे अपना माइक संग सिमरिया घाट आउ, हम ओहिठाम पहुँच अहाँके जोहि लेब। हँ, एकटा गुप्त बात लिखै छी, जखन स्त्रीगण ग्रहण स्नान करऽ चलि जेती तखन अहाँ कोनो लाथ कऽ कऽ बासापर रहि जायब। हमर एकटा सङ्गी फोटो खींचऽ जनै छथि, तकरासँ हम अहाँके फोटो खिचबायब। देखब, ई बात केओ बुझाय नहि, नहि तऽ अहाँके बाप पित्ती जेहन छथि से जनले अछि। हृदयेश्वरी, हम अहाँके फरमाइशी वस्तु चन्द्रहार कीनि कऽ रखने छी। सिमरियेमे भेँट भेलापर चुपचाप दऽ देब, मुदा केओ जानय नहि। हमरा बापके पता लगतनि तऽ खर्चे बन्द कऽ देता। हँ, एहि पत्रक जवाब फिरती डाकसँ देब, तेँ लिफाफाके भीतर लिफाफा पठा रहल छी। पत्रोत्तर पठयबाक एको दिनक विलम्ब नहि करब। हमरा एक एक क्षण पहाड़ सन बीत रहल अछि। अहाँक प्रतीक्षामे आतुर अहीँके कृष्ण। पहिल पत्र छल। पुनश्च फेरसँ लिखै छथिन पत्रमे नीचाँमे, चिट्ठी दोसराके छोड़ऽके हेतु नहि देबै, अपने हाथसँ लगायब, रतिगरे आँचरमे नुकेने जायब आ जखन केओ नहि रहै तऽ लेटर बॉक्समे खसा देबै। हथुआ संस आब देखियौ, दोसर चिट्ठी छै हथुआ संस्कृत विद्यालयमे। ई 1/1/29के लिखल गेल छै, 10 सालके बाद। ई मतलब इंसानके जिन्दगीमे, मनुष्य मनुखक जिन्दगीमे जे ई समयके साथ परिवर्तन अबै छै, वएह सब चीज एहि चिट्ठीमे देखऽमे आयत। 1/1/29के लिखल छै। 1/1/19वला बात देखलहुँ, नव विवाह भेल छलनि ओ वला। आब देखियौ 1/1/29, 10 सालके बादके बात। प्रिय, बहुत दिनपर अहाँके पत्र पाबि आनन्द भेल। अहाँ लिखै छी जे ननकिरबी आब तुषारी पूजत, से हम एकटा अठहत्थी नुआ शीघ्र पठा देबैक। बंगट आब स्कूल जाइ जाइ अछि कि नहि? बदमाशी तऽ नहि करैत अछि? अहाँ लिखै छी जे छोटकी बच्चीके दाँत उठि रहल छै, से ओकरा दस्तक दवाइ वैद्यजीसँ मङ्गबा कऽ दऽ देबै। अहूँके एहिबेर गामपर बहुत दुर्बल देखलहुँ। जीरकादी पाक बना कऽ सेवन करू। जड़कालामे देह नहि जुटत तऽ दिन दिन आओर हस्त भेल जायत। ओहिठाम दूध उठौना लेल करू, कमसँ कम पाव भरि नित्य पियल करब। हम किछु दिनक हेतु अहाँके एहिठाम मङ्गा लितहुँ, परन्तु एहिठाम डेरापर बड्ड असौकर्य। दोसर जे विद्यालयसँ कुल मिला कऽ 60 टाका मात्र भेटैत अछि, ताहिमे एहिठाम 5 गोटाके निर्वाह हैब कठिन कठिन छै। तेसर ई जे फेर बूढ़ी लग के रहतनि। सएह सब विचारि कऽ रहि जाइ छी, नहि तऽ अहाँके एतऽ रहने हमरो नीक होइतए। दुनू साँझ समयपर सिद्ध भोजन भेटतै, बङ्गटोके पढ़बाक सुविधा होइतै, छोटकी कंटिरबीके मोन सेहो बहलि जइतै, परन्तु कयल की जाय? बड़की ननकिरबी किछु आओर छेटगर भऽ जाय तऽ ओकरा बूढ़ीके परिचर्यामे राखि किछु दिनक हेतु अहाँ एतऽ आबि सकै छी, परञ्च एखन तऽ घर छोड़ब अहाँके हेतु सम्भव नहि यऽ। हम फगुआके छुट्टीमे गाम अयबाक यत्न करब। यदि नहि आबि सकब तऽ मनी ऑर्डर द्वारा रुपैआ पठा देब। अहाँके देवकृष्ण। तेसर चिट्ठी देखियौ। तेसर चिट्ठी हथुआ संस्कृत विद्यालयमे 1/1/39के लिखल गेल छै, 10 सालक बाद फेर। शुभाशीर्वाद। प्रियतमे सब चलि गेलै। शुभाशीर्वाद। अहाँके चिट्ठी पाबि हम अथाह चिन्तामे पड़ि गेलहुँ। मानव जीवनमे अहिना होइ छै श्रोतागण। अहाँके चिट्ठी पाबि हम अथाह चिन्तामे पड़ि गेलहुँ। एहिबेर धान नहि भेल तखन साल भरि कोना चलत। मायके श्राद्धमे 500 कर्ज भेल तकर सूदि दिन दिन बढ़ले जा रहल अछि। 2 मासमे बंगटक इम्तिहान हेतनि, करीब 50 टाका फीस लगतनि। जँ कदाचित पास कऽ गेला तऽ पुस्तकोमे 50 टाका लगिए जेतनि। हम ताही चिन्तामे पड़ल छी। एहिठाम 1 मासक अगाउ दरमाहा लऽ लेने छियै, तथापि ऊपरसँ 90 टाका एतऽ हथपैँच भऽ गेल अछि। एहना हालतिमे हम 72 टाका मालगुजारीक हेतु कहाँसँ पठाउ? जँ भऽ सकत तऽ तमाकू बेचि कऽ पछिला बकाया अदा कऽ देबै। भोलबा जे खेत बटाइ केने अछि ताहिमे एहिबेर केहन रब्बी छैक। कोठीमे एको मास योग्य चाउर नहि अछि। ताहिपर अहाँ लिखै छी जे ननकिरबी सासुरसँ 2 मासक खातिर आबय चाहैत अछि। ई जानि हम किंकर्तव्यविमूढ़ भऽ गेल छी। ओ चिलकर अछि, 2टा नेना छैक, सभकेँ डेबब अहाँ बुते पार लागत? आब छोटकी बच्ची सेहो 10 वर्षक भेल, तकर कन्यादानक चिन्ता अछि। भरि-भरि राति सएह सभ सोचैत रहैत छी, परञ्च अपन साध्ये की अछि? देखा चाही भगवान कोन तरहेँ पार लगबैत छथि। शोभाविलासी देवकृष्ण पुनश्च लिखै छथिन, फेरसँ चिट्ठीमे किछु बात याद आबि जाइ छनि, लिखै छथिन, जारनि निघटि गेल अछि तऽ उतरबरिया हाताके शीशो पङ्गबा लेब। हम किछु दिनक हेतु गाम अबितहुँ, किन्तु जखन महिषिए बिसकि गेल अछि तखन आबिकऽ हम की करब। आब चारिम चिट्ठी देखियौ। हथुआ संस्कृत विद्यालय 1/1/49 49 1/1/49के लिखल छै। आशीर्वाद। हम 2 माससँ बड़ जोर दुखित छलहुँ, तैँ चिट्ठी नहि दऽ सकलहुँ। अहाँ लिखै छी जे बंगट बाबूके लऽ कऽ कलकत्ता गेला। अहाँ लिखै छी जे बंगट बहुके लऽ कऽ कलकत्ता गेला। से आइ काल्हि बेटा पुतोहु जेहन नालायक होइ छै से तऽ जानले छी। हम हुनका खातिर की की नहि कएल, कोन तरहे बी ए पास करेलियनि से हमहीँ जनै छी। तकर आब प्रतिफल दऽ रहल छथि। हम तऽ ओही दिन हुनक आश छोड़ल जहिया ओ हमरा जीविते मोछ छँटाबय लगला। सासुक कहबमे पड़ि गोरलग्गीके रुपैआ हमरा लोकनिके देखऽ नहि देलनि। जँ जनितहुँ जे कनिआँ अबिते एना करती तऽ हम कथमपि दक्षिण भरिकऽ बङ्गटके विवाह दक्षिण भर नहि करितिअनि। 1500 टाका गनाके हम जे पाप कएल तकर फल भोगि रहल छी। ओहिमे सँ आब 15 टा कैँचा नहि रहल। तथापि बेटा बुझै छथि जे बाबूजी तमघैल गाड़ने छथि, ओ आब किछुटा नहि देताह आर ने पुतोहु अहाँके कहलमे रहती। हुनका उचित छलनि जे अहाँके सङ्ग रहि भानस भात करितथि, सेवा ससुरका करितथि, परञ्च ओ अहाँके इच्छाके विरुद्ध बङ्गटक सङ्ग लागल कलकत्ता चल गेली। ओहिठाम बङ्गटके 150 टाकामे अपन खर्च चलब मुश्किल छनि। कनिआँके कहाँसँ खुएथिन? जे हमरा लोकनि 30 वर्षमे नहि कएल से ई लोकनि दुरागमनके 3 मासक भीतर कऽ देखेलनि। अस्तु, की करब, एखन गदह पचीसी छनि, जखन लोक हेताह तखन अपने सबटा सुझतनि। भगवान सुमत देथुन। विशेष की लिखू, कुपुत्रो जायते क्वचिदपि कुमाता न भवति। देवकृष्ण पुनश्च फेरसँ लिखै छथिन, जँ खर्चक तकलीफ हो तऽ 6 कट्ठा डीह जे अहाँके नामपर अछि से भरना दऽ कऽ काज चलायब। अहाँके चन्द्रहार जे बन्धक पड़ल अछि से जहिया भगवानक कृपा हेतनि तहिया छुटबे करत। आब अन्तिम पत्र लिखै छथिन, 5वां पत्र, काशीतः 1/9/11/59 59के। स्वस्ति श्री बंगट बाबूके हमर शुभाशीषः सन्तु। अत्र कुशलं तत्रास्तु। आगाँ सुरैत जे एहि जाड़मे हमर दम्मा पुनः उखड़ि गेल। राति राति भरि बैसि कऽ उकासी करै छी। आब काशी विश्वनाथ कहिया उठबै छै से नहि जानि। संग्रानी सेहो नहि छुटैत अछि। आब हमरा लोकनिके दबाइए की? औखदं जाह्नवी तोयं वैद्यो नारायणो हरि। एहिठाम सत्यदेव हमर बड्ड सेवा करै छथि। अहाँके मायके बातरस धेने छनि से जानि कऽ दुःख भेल, परञ्च आब उपाये की? वृद्धावस्थाके कष्ट तऽ भोगनहि कुशल। बूढ़ीके चलि फिर होइत छनि कि नहि? हम आबिकऽ देखतिअनि, परञ्च अएबा जएबामे 30-40 टाका व्यर्थ खर्च भऽ जाएत। दोसर जे आब हमरो यात्रामे परम क्लेश होइत अछि। अहाँ लिखै छी जे ओहो काशी वास करऽ चाहैत छथि, परन्तु एहिठाम बूढ़ीके बड़ तकलीफ हेतनि। अपन परिचर्या करबा योग्य तऽ छथिए नहि, हमर सेवा की करती? दोसर जे जखन अहाँ लोकनि सन सुयोग्य बेटा पुतोहु छथिने तखन घर छोड़ि एतऽ की करऽ एती? मन चंगा तऽ कटौतिएमे गंगा। ओहिठाम पोता पोतीके देखैत रहै छथि। चिरंजीवी पौत्र सभकेँ देखबा देखबाक हेतु हमरो मोन लागल रहैत अछि परन्तु साध्य की? उपनयन धरि जीबैत रहब तऽ आबि कऽ आशीर्वाद देबनि। अहाँके पठाओल 30 टका पहुँचल। एहिसँ चमनप्राश कीनि कऽ खा रहल छी। भगवान अहाँके नीके राखथु। चिरंजीवी पुतोहुके हमर शुभ आशीर्वाद कहि देबनि। ओ गृहलक्ष्मी थिकी। अहाँके माय जे हुनकासँ झगड़ा करै छथिन से परम अनर्गल करै छथिन। परञ्च अहाँके तऽ बूढ़ीके स्वभाव जनले अछि। ओ भरि जन्म हमरा दुखे दैत रहली। अस्तु कुमाता जायते क्वचिदपि कुपुत्रो न भवति। उल्टा कए देलखिन एतऽ। कुमाता जायते क्वचिदपि कुपुत्रो न भवति एहि उक्तिके अहाँ चरितार्थ करब। इति देवकृष्णस्य पुनश्च लिखै छथिन यदि कोनो दिन बूढ़ीके किछु भऽ जानि तऽ अहाँ लोकनिक बदौलति सदगति हेबे करतनि। जाहि दिन ई सौभाग्य होइन ताहि दिन एक काठी हमरो दिससँ धऽ देबनि। इति देवकृष्णस्य। तऽ बेस श्रोतागण ई चिट्ठी जे छै से 5 गो चिट्ठी जीवनके 5 गो अवस्थाके पूरा सम्पूर्ण वर्णन एहिमे दऽ देल गेल छै। केहन लागल ई रचना जे छै से चरचरीमे 1960 ईस्वीमे छपल छलै। केहन लागल ई रचना अपना प्रतिक्रियासँ अवगत करायब। दोसर बात, हमर श्रोता चाहे गाँवमे रहै छी वा परदेशमे, देशमे रहै छी वा विदेशमे, जतऽ कतहु रहै छी स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जनक नन्दिनी जगदम्बा माँ वैदेहीके कृपा सदिखन अहाँ सब पर बरसैत रहए। शुभकामनाक संग जय मिथिला, जय मैथिली।